कनिया छी ये ये कनिया देखै छ सुनै है आय ई मैल खटखट पर हम सुतै छी ये ये ओए, ये ई अलता सब लगबैत काल में होइया आ एक रात कनि बिछौना हमर खींच देब से नहीं है आय, आय। देखियौ तो हम कैला धोइयन कैला धोइयै कैला हम धोइयन? कोई नहीं है घर के कोई नहीं हिनकर बिस्तर हम कैला धोइयन हम कोनो हिनकर नौरिन छियै हाँ आँय? कि बहु छियै जे हिनकर धो देबै हम बिस्तर सब अच्छा त एहि के मतलब की आँय, एहि के मतलब की ई एलता लो लिपस्टिक ई चमकाबै वाला चीज सब से के हाँ। देखबै छी हमरा कहाँ होइया देखबै छी कहि दैया के दैया आँय हम शौक श्रृंगार करै छी तऽ अपना स्याला करै छी कि हिनका शौक श्रृंगार कऽ के देखबै कथी ई हमर स्या स्या हमर आँय जे हिनका शौक श्रृंगार कऽ के देखाबियन है तो वो से तो हमरे बेटा है ने ये गई दैया के हिनकर हमरे बेटा है ना हिनकर बेटा है तैसे के आँय है तो हमर बेटा है तो आ, हम कोई नहीं कोई हम कोई नहीं कोई नहीं हम शौक श्रृंगार कऽ के स्या के देखब ससुर के नहीं बात कहाँ करे होइया है। एगो कपड़ो खींच दै छियै आय, कुर्ता सब देखियौ तऽ कते मैल खटखट है राहो 3 दिन से कच्छा है कन कल पर पड़ल कहाँ भेल खींच दियै गे दैया के दैया हिनकर कच्छा हम धोइयै गे माय गे माय केहन बात बुढ़वा बोजै के दैया के दैया आय, हम सही आइ तक बात हम- कहै छी। आइ तक हम सिया के कच्छा धोबे नहि करियै आ हिनकर कच्छा धोय ला जेबै हम लाज नहि होय कनको हे यहाँ के सिया के बाप छी हम हमर कच्छा धोए पड़त अहाँके बाप नहि तऽ साप छथिन साप है हम कथी के साप छी है साप छथिन सब पोला एक नंबर के आय पुतोह के लोक एहन एहन बात कहै है है तो कहबै नहीं कहबै नहीं छियै घर में यहाँ तो दोसर तेसर के जी कहै ले छियै हमर घर में छियै हमर घर में लेकिन हम पुतोह छियै हिनकर बहु नहि कि हिनकर कच्छा धोबै हिनकर सज बसा बोलो हिनकर बिस्तर सब धोबै नहि धोबै हिनकर बिस्तर हम नौरी नहि है छी बेसी हमरा लग आँखि के नहि बाजल करू आँखि के नहि बाजल करू अरे अखन जाबै तऽ अखन बियाह कऽ के आनबै आ अखन हम अपना बहू से कपड़ा सब धोआ गे दैया के दैया बियाह कऽ कोन गो हाँ बियाह कऽ कऽ तऽ अहाँके की बुझाइया ई मुंह पर तऽ थुकबो नहि करतन थुकबो नहि करतै जेकरा कहतै ओ मारबे करतै हमरा हाँ जेकरा कहतै बियाह कऽ लिअ ने हमरा से तऽ मारबे करतै के पूछतै हे तऽ चैलेंज लगा लिअ कहै नहि है। देखा देब अहाँके हाय कथी हे ये नहि ते हमरा गाँव में कहने छै हौ तोरा पोखरी नहीं है पोखरी नहीं है हाँ। गरारी खुना के एकदम पोखरी हम खुना दे गे दैया गे दैया अते हीर हाँ हम हीर वाला छी हीर वाला वही बड़का आइन हीर पर वाला। तऽ हम की नहीं कह दै छियै कथी करथिन आइन पई कथी करथिन गे दैया गे दैया कहने है उमर है चचरी पर जाय के कचरी खा के बुढ़वा सोचे है आय कहना ईर पर ईर पर हिनका से के बियाह करत के ने बियाह करतै के ने बियाह करतै अहाँ बेसी बात बुझै छियै करे है। हाँ, अहाँ बेसी बुझै छियै चैलेंज लगा लिया चैलेंज लगा लिया कथी के चैलेंज से क्रिया खाओ बाप क्रिया खाओ अगर जे हम बियाह कऽ के आनि लेबै तकर बाद की हारै छी अहाँ कथी बियाह कऽ कऽ हिनका मुँह पर तऽ कोइ थुकबो नहि करतै कुत्तियो नहि हे केना ने थुकतै केना ने थुकतै अच्छा, देखबै ठीक। दौड़ले हमरा से मौगी छोड़ि अच्छा बियाह ठीक है बियाह करथिन ना हाँ। और धोइलो से चिकन हमर जान छूटत अगर ई बियाह कऽ कऽ आबि जेथिन घर में तो हम हिनकर गुलामी करबन गुलामी जे कहथिन ऊ हम करबन हाँ तऽ बाप क्रिया खाओ अपन बाबू क्रिया हिनकर गुलाम बन कर रहबै जेहा कहथिन वएह करबै हे तऽ आइन पर हम बेटा जन्मा के देखाइए देब अहाँके। हाँ, बेटा बाद में जन्मैथिन पहिले बियाह कऽ के देखाबो बियाह भेलै ना बेटा पहिले जन्माबै हा कथी छै मौगी छोरी रोड पर रखल छै बियाह कऽ के आबि जियथिन हे अहाँ हमरा चिन्हलहुँ नहि हमरे नाम छै चूनालाल हम हैं चूनालाल नहीं है नाच के लौंडा दिखा देंगे तुमको हाँ। आन पर बेटा जन्माएंगे अब बदला के लकड़ी चुकाएंगे हम अच्छा देखा ठीक दे। है ठीक है जाओ तो। अगर ये घर में बियाह कऽ के आबि जेथिन तब बुझबै एक बाप के बेटा एक बाप के बेटा हे हम आबि गेलहुँ बियाह कऽ के आ जे जे हम कहब से से नहीं केलिए अच्छा। तकर बाद देखा देब अहाँके चैलेंज अगर एक बाप के बेटी हैत तऽ एक जुबान पर चलब हिनकर चैलेंज हमरा मंजूर छै जाथु अच्छा ठीक छै जा रहे हैं जा न जा रहे हैं अरे जा। हाँ, थू, छी जा रहे हैं महकल है मुँह लगा थुक फेंक के चल गेल छियै छियै अंगना पर पर हमरा पूछता आय आय बुढ़वा के गुमान करते कहा ना बियाह करते बुढ़ारी में घिढारी करते घिढारी हम ऊ तो देखिए कि कोन मौगी मुंह पर थूक दे है दाय गे दाय अकेले काम काज करैत करैत थाकि जाइ छी थाकि जाइ छी सोचै छी काम धंधा कऽ के कनि कतहु जेबो करू सेहो नहि ई माल जाल के चक्करमे रहै छी ने तऽ हमर सभटा काम बर्बाद भऽ जाइ सभटा काम बर्बाद भऽ जाइ ताहि दुआरे पुरवाली हँ कथी भेल कहलहुँ सैया गेल पूना आ बाप के अलुआ लए बजबै छी झुनझुना बैठ तऽ के की करू झुनझुना नहि बजाउ तऽ अरे- कथी बजाउ हम एम्हर सुनू ना हाँ। दूर छोड़ू ना हमरा बैस। काम काज करे के या बैसू बैसू बैसू। हाँ, बोलू की कहै छी? कहलहुँ जे से अहाँके छोड़ि के चलि गेल ओकरा आशा में कते दिन अहाँ जियब? आँय रार मौसमात जकाँ कते दिन जियब? की कहै छी, लोक कहे शादी बियाह कऽ के लोक खुश रहे, हम तऽ शादी बियाह कऽ के पछताइ छी। ओइसन मर्दाबा के छोड़ना ही ठीक छलैया, बुझलियै? अब देखियौ, जकरा से सुख न सोगार्थ हो तऽ कोन फायदा? अहूँ के सैं जे छोड़ि के गेल ओहो तऽ दोसर बहु खोजि लेने हेतै। दुनिया बज्जर खसक लकवा धोलक भुसप्पा डसलक ओहन साँय के जे बहू के दुख दै है। जे भेलै से भेलै। कहलहुँ आब अहूँ किया ने एगो सैं खोजि लै छी? आँय हम कते दिन बियाह दिन नहीं सैं के करब। आब एक मरते जे इंसान धोखा दे दे है ना तो वो औरत के दिल टूट जाए है, ताहि दुआरे हमरा आब शादी बियाह नहीं करे देखो, के। हम बहुत अच्छा जिंदगी जी रहल छी। हमर कहै के बुझलियै? तात्पर्य ई छलै बमापुर वाली, हमर कहै के तात्पर्य ई छलै कि हम अहाँके एको रत्ती दुख नहि देब, अहाँ हमरा से बियाह कऽ लिअ ना। है, ई की कहै छथिन? हाँ, ठर सगाई कऽ लिअ ना। एको रत्ती हिनका तमीज नहीं छै। हिनका सब चप्पल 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 चप्पल। बाबू हो, बाबू हो। एको रत्ती हिनका बोले के तमीज नहीं। हमरा कहथिन शादी करेला, बूढ़ हो जाइ छथिन आ नाक लगले छन। आई, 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 आई। हमरा से बुझा छोड़ देते ताहि के नीक बात कहलियै तै खातिर हिनकरे संपत्ति भऽ गेलन हिनकरे। आँय, बनिया से हम छिटका देब। जा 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 जा। की भेलै ये? है, की कहै छी? उ बुढ़ौरा हमरा कहै है बियाह करेला। आँय, बरन झट्टा के बाढ़े से हम झटबै। अरे बा, क्या छिछोरा है गल। अपना बेटी पुतौह नहीं है, आ बेटी पुतौह के छेड़खानी करो। लोग के बेटी पुतौह के किया छेड़खानी करते? अरे ये भौजी, किया न मारली? जूता उठा के मुंह फोड़ देती की सीधा। कहै छी, मारते मारते ओकरा हम लाल कऽ देलियै देह हाथ के। अरे। देख मार रे मारलिए से उ त नानी याद करत होता, नाना याद करत होते। अब पकड़ के बड़े के मुंह के पुआ कह देती है। अहाँ तो भाग गया धो के बांध के आ मारती सीधा एरे एरे यौ, एरे एरे आरे। हमहूँ मारती। कोनो केकरो से कम नहीं छी। हमरा नाम बम्मापुर वाली है, बम्मापुर वाली। हमरा जे लंग जे कहते कोई दालि गलेबै तकर दालि हम गले नहीं देबै। हम हम्मी छियै, समझलियै ना? हूँ? एहन एहन बाप के तऽ ने मुंह पुआ कऽ दिए के चाही। मुंह बढ़िया छलै के कुचल के ठीक छलै। हमरा पकड़ा तऽ हम चपले चपले मारते, चपले चपले। ई छाड़ा और देखल त चपले ओकरा चपले मुंह पुआ ईर्षा रहल है कन। आँय, ओकरा और भड़का रहल है, देखल त। आँय, ई छाड़ा के और कोई मोगी रहते ना। हाँ, बाप के अलुआ अलुआ ले बाजै छी कोनो बात? आँय, कथी ले बाजै छी? ओहि मौगी के और चढ़बै बढ़बै छै तू? जा से कने तो ओहि मौगी के चढ़ेबै बढ़ेबै तऽ बुढ़बा के मारते पीटते गाड़ि देतै। न न न न न, हम तऽ कहै छियै कि जे गलती केलकै से कथी गलती केलकै रे? आँय, तू नहि देखलही? तू नहि देखलही? एक तऽ ओ मौगी हमरा मारबे केलक 50 चप्पल घीच के। आँय, और तू चाहै छी कि हमरा मारे? आँय, तू चाहै छ रे? एहन छिछोरा वाला काम किया करै छह? हैं, जाके दूसरा के बेटी बेटी पुतोह छेड़े ला मारे खाए वाला चाल चलै छ ने। बौआ, हम तऽ सोचलियै कि ओकर सैं छोड़ि देलकै तऽ हम जाइ छियै बात विचार चलेबै, कहबै कि ठाढ़ सगाइ कऽ लिअ हमरा से। बुझी ताहि दुआरे हम गेलियै। हम की जाने गेलियै मौगी एते भड़कि जेतै। आँय, भड़कता आ नहि हमरा रे। मारत। भड़कते नहि, केकरो जाके कहबहक जे हमरा से बियाह कऽ ले। हैं, तऽ ओ ओहने छलै तऽ छोड़ि देलका आ दूसरा मौगी रहतै ने तऽ मारिते मारिते मुँह के पुआ कऽ दितै। केना नहि कहियै बौआ, केना नहि कहियै? तू यहाँ कहत। आँय, पुतहु हमरा से चैलेंज लगेलक जे अहाँके बियाह नहि भऽ सकैया। आँय, आब कही तऽ अरे रे, हमरा नहि बियाह हैत, हमरा बहु नहि यऽ, मरि गेल बहु, तऽ हमरा एते अथी करत। बड़ दुख दैया बौआ, पुतहु बड़ दुख दैया। ताहि दुआरे बौआ कहलियौ कि की कतहु नजरमे नहि हो फाटलो पुरान। आँय, जे जकरा से हम बियाह करितहुँ। फाटल पुना? हँ। तू बियाह करबहक? हँ रे बौआ, हम बियाह करै लए तऽ मुँह बेने छी। तू बियाह करै ला मुँह बेने छहक? हँ। हैं, एगो हाँ हमर साउस है कन, ओहो बियाह करे ला बड़ा तड़फड़ाइत रहे, लो लिपस्टिक लगा लै है, छमर छमर करैत रहे है। हाँ, घर बड़ा जिया से बौआ। मिललै हन तहिया से। की की सोचै छी? सोचे इएह छियै कि हमर एगो साउस है कन। साउस छौ? हाँ, हमर साउस। तोहर साउस? हाँ हाँ। जुआने हौ? समझक जुआने है, ज्यादा उम्र है, है? नहीं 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 नहीं। जुआन के क्या बात कर हो? देखे तक हम ओकर तो माँ छियै तऽ ओ जुआन होते हो। नहि एगो होइए ने बेसी जुआयल शीशो रहल आ एगो खिज्जा रहल शीशो तऽ केहन दुनूमे से केहन खिज्जा हो कि जुआयल खिज्जा है समझो खिज्जा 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 है ना हाँ हाँ कहलियौ तऽ तू अपना सौसे से हमरा बियाह करा देना अकेला ओहो काहे काटे है बेचारी एना होय कि कके के बियाह करवा दै बौआ छियै। की हाँ। सोचले हैं? की सोचले आ, हम ई सोचलियै कि जेनाहिते तू बहु बेतरे काय काटे छक तेनाहिते हमरो सास से बेतरे काय काटे है आहा जोड़ी तऽ एक नंबर मिलतै जोड़ी एक नंबर मिलतै हाँ अरे जेनाहिते हम बहु भी ने काइ काटि रहल छी तेनाहिते तोरो साउसो कर आँय तऽ दुनू गोरा के हमरा बहु के बहु मिल जाता तोरा साउस के स्या के स्या मिल जेतौ हाँ, हाँ, हमरो ससुर मिल जेतै तऽ चलना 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 बौआ अखन के हमरा बियाह करा देना ठर सगाई तुरते कऽ लेबै तो ओना ठर सगाई करबह ओहिमे खर्चा लगतै अरे जे खर्चा लगतै हम एक कट्ठा जे खेतियो बेचै लए तैयार छियै एक कट्ठा खेती बेच देबह हाँ चल बैसियौ हाँ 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 चलो हम तो सोचना ये लो चलो चलो चल चलो चल चलो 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 ए चल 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 लेने रही हो गे दैया गे दैया बुढ़वा बुढ़ौरा हमरा चैलेंज कऽ कऽ गेलैया से तोरा आइन पर बेटा जन्मेबो आइन पर कहना बेटा जन्मेबै कहलकै नहि ये चोरा पट्टी वाली छियै की भेलै दीदी आइए अहाँ अपन ससुर के नहि समझाबै छियै की भेल अहाँके आइए अहाँके ससुर हमरा कोई ठर सगाई करेला के दैया के दैया हमर ससुर अहाँके गठर सगाई करेला मारली नहीं चप्पल लऽ कऽ नहि मारली जूता खोलि कऽ मारती ये झाड़ुआ झाड़ुआ मारती ये बाहर लऽ कऽ मारती मारली तऽ गेलक भाग गेलक मारली हम कोनो छोड़े वाली छियै आ ई सब नहि छिच्छा अच्छा अहाँके ससुर के केनो खच्चर है खराब है तऽ अपना घर में करतै कि लोग के कहतै बियाह शादी करे ला बहिन बड़ ठरकी बड़ ठरकी हमरा कहि कऽ गेलै चैलेंज दऽ कऽ गेलै क्रिया खिया कऽ गेलै गे तोरा आइन पर में बेटा जन्मेबौ तोरा आइन पर बियाह कऽ कऽ मौगी के घर में ले अबौ हमहूँ तऽ देखै छियै हमहूँ देखै छियै कि बुढ़बा के मुँह पर के थू करे है देखै छियै ओकरा से हमहूँ। कोई नहीं बियाह करतै कोई नहीं करे वाला बुढ़ारी में है। के पुछ हाय कौन नहीं बियाह करेगी हमसे कौन नहीं बियाह करेगी हम आ गई हैं बियाह क के बउआ हाँ कक्का रोका हाँ उतरा रोक देने हाँ पहले तू उतरा आ गुलाबो बाए हाँ हाँ उतारिए एकदम मजा से उतारिए आपको बेहिचक उतारना है के कतऽ से उर्री ढर्री के लऽ एलै या खबर है खबरदार हमर साउस या हमर से कहबो अहाँ के सास हटा बुआ साइकिल हाँ आ हमर ससुर हाँ दुनू बियाह करलकै बिल्कुल लाज नहि होय हा लाज नहि होय हमरा ससुर अपन सास के बियाह करवा देलियै हे, हमरा लाज ए! किया होत? हमरा लाज ए किया होत? भड़काती है तू अब हम बियाह क के आ गई तू क्या वादा की थी हाँ? क्या चैलेंज की थी हमरा साथ हाँ? कोन वादा कैले छलियै जे अहाँके ससुर कहि रहल ये है हम तऽ करै छलियै अगर हिनकर बियाह भइल तऽ हम नौरी बन के रहबै अब नौरी बन के रहू बज्जर खसक बुढ़बा बुढ़िया के ई बुढ़ौरा के हमरा सोहाय नहीं। बज्जर गिरे हे जावे जाए ऐ, हमरा घर वाला के मार देगा ऐ, हमरा घर वाला के मोगी कोई बहुत नाम ठीक नहीं कर बता रहा है सकता है। हमरा बस नहीं चला देते हमर बस चलनी में पानी भरा चलनी में पानी भरा त मौगी यहाँ माय के से भुटिया मोगी के खुट्टी में लगे बुझ है बुझ है। जाओ हाँ जा रहल छी मनसुखा बउआ हाँ कक्का अब तू हो जा। नहीं, नहीं, कक्का नहीं, ससुर जी दामाद जी ससुर जी हाँ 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 दामाद जी काका से ससुर बन गेलै आँय, के दैया के वो दमाद दमाद कह रहले बेटा के लाज न कर के होय कहता आँय, दार्जिलिंग। अब चलिए घर चलते हैं अरे इसको आइन पर बेटा जन्मा देंगे हम हाय दिखा तुरंत देंगे बेटा कहि जन्म जेतै कथी छै दाल भात के कोरसो न हुए धलु फटक सिना हे, तखन में के जन्मा ये तोरा यही न पर बेटा जन्म बौगे आ बदला खल्ला करी के बौगे कहला से कहला से कथी के बदला है भात हे जो चैलेंज की थी बाप क्रिया खाई थी वो काम करो अब जाओ बर्तन करे तो करो पहले 10 बार सोचवा के चाही कि आज के जमाना में किस भी हो सकई है हमरा की पता कि बुढ़बा बियाह कर के सही में चले त हमरा त लगले एकरा मुख कोई नहीं अरे हम कुछ न जानते हैं जाओ बर्तन तुम मजो हां डार्लिंग हाँ। तुमको जो जो कहना होगा इससे करवाना काम सब समझा? काम करेगा ने साड़ी तक खींचेगा ने सबटा काम करेगा ई बुढ़िया के साड़ियो धोबै अरे हमर कच्छो धोए पड़त हाँ माय के माय सिया के कच्चा धोबे निकले बुढ़बा के कच्चा धोइए जोरा साला देब हमरा जोरा साला हेतै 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 चलू चलै छी। चलू छेरहारा खेलै छी आ सीधे पट सिंह अहाँ बच्चा दऽ देबै हाँ हाँ भोजबे कर हाँ हाँ आओ हाय अहाँ सब की टुकुर टुकुर देखै छियै? आँय, देख के अहाँ सबके हँसी लागैया? अरे धिया पुता होइ दियौ नीके नीके, तऽ छठियारमे अहूँ सबके बजायब, बुझलहुँ कि नहि? आ बेसी हौसल नहि करू, जाउ अहाँ सब, बच्चा जन्माबै दिअ हमरा।